रह दिया। चल ना, चल ना। घर में कथी दहेज दल तो बाप है ना घर में तो कथी कर, चल। ता ठकि कऽ बियाह चला ठकि कऽ। घर से बाहर निकल, घर से बाहर निकल, बाहर निकल घर से हम बाहर। की कहने छी जे हमरा की मारे? केली हन आँय? बियाह करे के खाली बाप माय के शौक छला, रुपया दे के शौक नहीं छलो। तऽ हमर माय बाप से करने छी ने हमर माय कोन बाप से गलती? तऽ कहिया देतौ, कहिया देतौ गे? भीख मांगे छै तोर माय बाप से? हिनका तू नाम कतऽ से पाइ देब? रे। हैं। रे सारे, ई जे झूठे के नाटक केने छै से झूठे के नाटक से पाइ नहि आबऽ वाला छौ। झूठे के नाटक नाटक करै छै। नहि करै छै तऽ थप्पड़ से मारला छै। साधे ने लाठी, ई लाठी लऽ कऽ पहिने मार। ई लाठी हाँ। से, लाठिए से सुधरतै गे। भीख मांगे छौ तोरा बाप से? दहेज के रुपया मांगे छौ, दहेज के, भीख नहि मांगे छी। बाप रे बाप। हम नहि दै छी तऽ हम की करियै? तऽ किया नहि नहि देतौ तऽ तोरा नहि रहऽ देबौ घर में। तू घर से बाहर निकल, घर से बाहर जो, जतऽ होतै ततऽ जो, मरि जो, खटि जो। कतऽ जेबै? सहिया कहियो जाहि दिन से एलैया कहलियै चल 1 महीना भऽ गेलै, 2 महीना भऽ गेलै, हँ व्यवस्था कऽ कऽ देतै। बाप रे बाप, ई तऽ पचबैये के विचार में छै। हैं? कहै छी माय होतै तऽ देबै, एखन नहि। हम कीर्तन करै छियै, तू आरती उतारै छै, तें दुआरे नहि सुनैये। अच्छा। बुझलह? हाँ, तें दुआरे नहि सुनैये। तू एक बेर कीर्तन कऽ नहि, तऽ दहक। दुनू आदमी, हाँ। दुनू आदमी कीर्तन करना। हाँ। बाबू गोर लगै छी। ई भऽ गेलै ढोलक। हाँ। हाँ, एक तरफ से तू बजा हाँ। आ एक तरफ से, तकरा बाद जे छै से फोन दऽ देबै, कभी माय के फोन कर। ए, आ, ए, अखनो तोरा कहै छियौ, कनिको अगर अथी हौ तऽ बाप माय के फोन करा कहि दहेज के रुपया दऽ। अखनो तक छियौ, नहि तऽ गर्दन तोड़ि देबौ, झोटा उखाड़ि लेबौ हम। कई बाप माय के फोन कऽ के जे रुपया लऽ के एतौ, अगर घर में तोरा रहना हो तऽ। कहने छलियै, फेरो जाइ छी कहै। हाँ। कही फोन कऽ के। आ दहेज के पैसा आ कहक दैला कनिया, आ दहेज के पैसा कहक आ दैला कनिया, आ नहीं तऽ अहिना तोर दवा ठेहुना, अहिना तोर दवा ठेहुना। बाबू ठेहुना नहीं तोरा, फेर घर केना जेतै? तो बैसाखी पर भेजाबे पड़ता। आब प्रसाद दै छियै, आ भऽ गेलै ने? ला प्रसाद, हाथ में प्रसाद ल, आ पकड़ ना। हाँ। पकड़ना, फोन करना, फोन कर बाप माय के, कई हाँ। रुपया लके तो। आ जल्दी कहक बौआ, बात कऽ लिहे, हम ठकि गेलियौ, बुझली ना? चुप, मुंह बंद कर, हंसी खुशी से बतिया। फिर फिर लात लाठी रे मुँह मुँह। हेलो मैं, गोर लगै छी। छी पाइ गेलौ? कहलियौ दहेज वाला पाइ जे करने छी से मांगे जाइ छी, किया नहि दै छै? तऽ तो कहै छै, कहलियौ होतै तऽ देबो, लेकिन अखन नहि भेल हो तऽ नहि दै छै। ई सब कहै छै बुरा लेबही कि दुनी नहि मानै छै। ले ने गप करी ने। हे, हम कथी गप करेगा? कहै छै। है, कथी गप करेगा है? कहै छै ससुर के। है, तू गप कर, तू गप कर, गप कर। हेलो, हाँ बाजू। तऽ नहि भेल रुपया तऽ ओकर ठीका हम रखने छी? आँय, गछत घड़ी में तऽ गछि छलै कि मेहमान हम एते रुपया देब, आ जब जयमाला वक्त में मंडप पर जहाँ हंगामा करती तब की होइत, तब की होइत? ड्रामा करती तऽ गाँव समाज के लोग सब घिनाबित ना। आब कते दिन हम रुकू? उ सब हम कुछो न जानी, ज्यादा तोमो लगाबे के कोशिश नहीं करू। अगर दहेज के रुपया दै के है तऽ चुपचाप रुपया लऽ के आओ तऽ बेटी के सुख चैन से रह देब, नहीं तऽ बेटी के सुख चैन से हम नहीं रह देब। हाँ, स्पष्टे बात। हम ज्यादा साउस जमा नहीं जाइ छी फरमाइ ला। राखू। धर्मशाला नहीं छै ई। है, हमरा लाना। पकड़, जो जाओ। बाबू, ये ना नहीं मानता, बुझल ह? जब सीधा अंगुरी से घी नहीं निकले तऽ उंगली के टेढ़ करे पड़ी। देखै छियै, 2-4 दिन देखै हम छियै, तखै- नहि हेतै तऽ मटिया तेल छिड़क के आगि लगा के मारि देबै, कहबै कि बिजली के तार से जरि गेलै। अरे वो तऽ हम पहिने मारिए टा देतियै, लेकिन कहलियै नहि, भऽ सकै छै दुख देबै ना तऽ कहीं भेज देतै पाइ। हाँ, तऽ आब लास्ट उपाय देखा कर, लेलकै तऽ लेलकै, भेजलकै तऽ भेजलकै, नहीं तऽ लास्ट उपाय है है, की करी, खत्मे कऽ दै के। आगि लगा देबही? हाँ। आ कोइ पूछतै तऽ की कहबी? पूछते तऽ कहबै बिजली के करंट से मरि गेलै, टेंशन कथी ला लै छ? आ नहि पूछते ने तऽ नहि तऽ माटी में मिला देबै, झरका के मिला देबै, हर में जोति देबै। ठीक, ठीक छै, ठीक छै, चल। टन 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 टन। हाँ, टन टना तो। टनाटन जे करै छै। ए तऽ मुँह से मारि के बाज ने की भेल रे? पाइ ने। पाइ कथी लिए? पाइ कथी के? सूद पर जे लेने छै से पाइ। तऽ तोरा बाप से न लेने छियै? तऽ बाप से लेने छौ तऽ हम लेबौ ने, आँय ओकरे ने बेटा छियै। तऽ ओकर बेटा छी तऽ बेटे बनि के रह, बुझलही? बाप बने के कोशिश नहि कर। तऽ तू रह लेबही ने तऽ तोर बाप से नहि तऽ तोर बेटा से सुन लेबौ। आइ रे छोरा पगला उगला गेलै के? आइ रे छोरा की रे? अरे पैसा लेने छियो उचित से तब तोरा आराम से सूद मुड़ देबो, तमे रेटे करे वाला एक कोन काम बात? कर न, हाँ। उचित सन छै ने लेले, हाँ। तोरा आके आरती उतार दहो, तोरा के गोड़ दबा देबो, हाँ। तो तू हमरा सूद वाला पाइ नहीं नहीं एते कष्ट केला करबे, केला आरती उतारबे गोड़ दबा? बाप रे, मुंह कमेबे? करिया छौ रे, के हाँ। तो आरती थूक फेंकने कोई। हमरा तऽ एक पर एक छौरी मरे, हमरा थूक नहीं फेंक दे बाप कोई। तोरा पर रे। हाँ रे। रे एगो भुटिया बटरनी तऽ मानबे नहीं करतो। छोड़ ना बकरी वैसे तऽ मारबे तोरा करतो। ओहि मीटर में जाए कोन जरूरी? हाँ। तोर बाबू से हम बात कऽ लेबे, ओकरा हम पैसा दऽ देबै, बुझली कि नहीं? हमरा हमरा बाबू से? हाँ। हम लेबो पाइ, हमरा बियाह गाड़ी खरीदे के, जूता खरीदे के। तो बाप से मांगना कि हम छियो थोड़ी तऽ थोड़ी तोर बाप से बाप छियो। मांगिए, बाप कहलकै करी के बाद से वसूल ले। हाँ तो करिकबा से वसूल ले, तो हमरा अभी नहीं नहीं देबो। नहीं दे ना। अपन घर में सब काम काज छै, सूद वाला के पाइ। अरे तो सबके अपन अपन घर में काम हो जाए, बुझली? आ सूद वाला पैसा है तो सूद चल रहल हो, जहिया मूर सूद हमरा मन होते दै के तहिया देबो। बाप रे बाप, जहिया मोन होतौ तहिया। अरे ना नाना के पाइ रहौ। दस, ए, फेर नाना दादा पर नहीं जो, बुझली कि नहीं? नाना दादा पर नहीं जो। जवान के बात करिए। पैसा ले ले छो तो पैसा लेबे, आ नाना दादा के कटबिही तो नहीं देबो पाइ। अच्छा तू जहिया मोन होतौ तहिया रे, तू मर जबी तो बेटा पोता ए, हम क्या मरब रे? आय? हमर बेटा पोता सद हेतो, हम मरियो जेबो तो। हराम के पाइ छलै ने रे। हराम के पाइ ककरो नहीं रहे, बुझली कि नहीं? हराम के पाइ छलै ए, तोरा। जरा पैसा चलला मांगला, तोरा बाप से हम बात करबो, तोरा बाप के हम पैसा देबो, तोरा देबो कहीं तू हमर खा पी बाप देबी हरा देबी सुन तो। ना, हमर बाप कहलकै करी के बस सुन ले, जना देतो गर्दन में गमछा लगा के सुन। हमरा? हाँ। तू गर्दन में लगेबी? हाँ। लगा के देख रहे तो। तू चल ना तू। कहाँ चलियो? हमरा ने चल ना तू, तोरा देखी ना की चल करब। तोरे नहीं चली, चल ना। चल ना। कत्ते के कर्जा ले ले से तो देबे नहीं करा, तोरा दऽ दै छी। कोई छोड़ दे हाँ। हम ले केना तोरा की जाइ छियै दोकान सामान आगाँ गेलहुँ हम बियाह तियाह। काका। हाँ। कथी बनबै जाइ छथिन? नहि किछो नहि, हाँ बड़बड़ेबै कथी? बड़बड़ेबै कथी? की भेल ना? कहाँ किछु नहि, किछो भेला नहि कुछो? नहि नहि, कतऽ जाइ छलऽ? जेबै कतऽ, कनि दोकान जाइ छियै काका, बुझलखिन? अच्छा अच्छा। घरमे जे छै ने से तेल नहि छै आ नमको नहि छै, तऽ कहलियनि जाइ छी लऽ लेबै आ तहन खाना बनेबै। एगो बात सुनलियै ने, बुझलखिन? कथी बात? ई सुनलियै ने जे मंगला बौआके जे बियाह केलखिन, हाँ हाँ हाँ, तऽ किछु एहिमे दहेज बाँकी छनि आ ताहि खातिर जे कनिआँके मारपीट करै छथिन काका, तऽ ई ठीक ई ठीक काम भेलै? बेटी आ पुतोहमे कोन अन्तर छै से कहत है पहिले। के आँय? कहल कही सब बात तोरा? पूरा आँय? गाम के कहल पूरा बात गाम में छनि, आ कहै आँय? छथिन जे के कहल कह तोरा आइ हमरा मुँह मतलब रोकि लोक के देथिन। नहि कोनो काज आँय? भेटै छै तऽ कोनो एब लगा दै। देखथुन केहन बात आँय? करै छथिन, बिना पद ने महकै छै से पहिले कहू तो, जब तक नहि बात रहै तब आब तक ओ नहि जमाना महकै नहि छै जे पदै छै तखने महकै छै, आब बिना पदने महकै छै। आइयो देखै छियै फेकनक्का भिनसरमे गेल ने तऽ कहलकै ने जे बाप रे, कनियाके जे मारै छलै दुनू बाप बेटा से की ए। कहू, बुझलखिन? जेना ओ मारबे करथिन तऽ दहेज ए, हिनका दऽ देतनि जेना ओ लऽ कऽ। जेना ओ फेकना जे छै अपना बेटा के बियाह केलकै हूँ। है आ पुतोहु के दशा करै छलै, तहिना हमरा बुझैया। सुनो तऽ एगो चीज देखो ओ मारै छलै, सुनो तऽ, ओ मारै छलै पीटै छलै तऽ ओकरो सजा भेलै हन। आइ काल्हि के युग जमाना खराब, दहेज प्रताप के केस कते देखो खराब छै कनिया। से पता छै? आ सजाइयो होइ छै ओहिमे। सुना सुना के हम अपना पुतोहु के जेना बेटी होइ छै ने, हाँ। तेना बेटी जे मानदान करै देखथुन छै। तऽ हिनके मुँहसँ हाँ। सुनै छियनि, लेकिन गाँवके लोक नहि केओ कहै छनि हिनका नीक, सब कहै छनि जे आइ किछु पैसा बाकिए रहि गेलै आ हमहूँ कहि रहल छियनि तऽ एहि लए जे नहि, मारै नहि, नहि, छथिन नहि। से किया देखो, मारै छै? अपने देखो। कम बेटा कमेतै ए, सुना उचित ना लऽ लीहे से कहत कनिया पहिले। के माय कए बेर कहलकै। हाँ। हाँ हम कहलियै देखियौ समधिनी, ओहिके लेल कनिको चिन्ता नहि करू। अच्छा। रुपैआ जहिया देब तऽ देब आ हाँ। नहि देब तऽ नहि देब। हाँ लेकिन ई नहि बुझियौ जे अहाँ बेटीके हम एहिठाम कोनो तरहके कोनो एहिसँ बात नहि छै। अरे तऽ उएह नहि हेबाक चाही। हाँ। किया तऽ देखथुन बेटी पुतोहमे कोनो अंतर नहि होइ छै। एकदम नहि, छै कि नहि एकदम। छै? से हाँ, आइ हाँ। बेटी जे रहितन हाँ, आ हाँ। हिनका बेटी के जे कोई मारपीट करतन दहेजक रुपैआ लए त- त- तऽ ई त- छोड़ि दैतथिन? एकदम से कहत, पहिले कहू आँय। कि इहो ओकरा जेल ढुकेबतथिन? रे से पहिले छौड़ा कहू। किछु किछु बाजि आँय? दै छै तऽ ओकरा पर हम टूटि पड़ै छियै। रे बौआ, एकदम से ई सब मुँहसँ नहि निकालिया, तऽ तकर हमर इज्जत मतलब- प्रतिष्ठा है सुनो तऽ- समाजमे। तऽ तकर मतलब गाँव घर के लोक झूठे बाजै छै, हुनकर किया अफवाह नहि? उड़ाबै छनि। हो आँय? पाछे बेटा के बियाह के लिए दहेज तहेज बेसी देलकै ना, हाँ। लोक के नजर पर चढ़ि गेल। सुनलनि जे टीवी देलकन हँ, कूलर देलकन सब हँ, चीज फ्रिज देलक। देलकन हँ, ओहन घरे सब चीज नहि सुनल अइ। यऽ ने। कनियो सुन्दर छनि देखैमे हँ से कहू ओहन पहिले। घरे नहि आँय? अपने घर तर बना लेब तब ने वएह ने हँ ई सब बात नहि छै घर जेकर बना लो तऽ बुझलखिन आ मारपीट अगर करितो हेथिन काका तऽ नहि मारिहथिन दे देखा हँ नहि तऽ दहेज प्रथा के अरे केस करतनि कतऽ जेल चलि कतऽ लऽ जेथिन, कऽ जायब बुझलखिन? पाप लऽ कऽ जायब वएह ऊपर ने सारा पर लादि कऽ हँ, लऽ जा, जेती जा। सबटा से कहत पहिले सुन रे डीलरवा तोरा मुँह में हेतौ घाव रे मुँह में तऽ घाव तोरा हेतौ आ हे, डीलरवा मार के मुँह तो- फुला देबो से। अहो भौजी के जे दहेज लेल मारलो बाप बेटा मिल कऽ 2000 बाप हस मौगी ना सास ना जे रहै छौ भौजी के मारत हाँ तऽ मारते नहीं तऽ कथी करतौ आरती उतारतै बेचारी कदम गाछ तर बैठ कऽ हकन लोरे कनै हाँ तऽ काने तऽ काने दही बाप रे जा कैसन मारलो दहेज के जे रुपया गाछ नहीं है तऽ दहेज के रुपया उ देते ने ए, दहेज हाँ? भरोसा बियाह फोकट में बेटा अथी बियाह करे की ना उ बेटियो देतो आ सब सामानो देतो दहेजो हाँ तऽ देतो। दहेज किया नहीं देते हाँ, आ सत्ता गछल- दू कट्ठा जमीन दऽ कऽ उहें बसा देतै हाँ तऽ बसाओ दे ने हाँ। सेहो कह दे हम घर द्वार छोड़ देबै बाप हमरा अकेले ओकर नहीं रहते तऽ हम दुनू प्राणी ओते रह मैं कहतो तू मारलो तो मारलो लपट थपा तो जे बाबू हम गिया हबा से कल मारलो को झाड़ू किया नहीं मारते उहे बेटा जन्मे नहीं तो ओकरा नहीं डरे होते केकरा होतै? बेटा जन्मे ले त की तो को मार के फेंक देता मारते दहेज देते तऽ मारते नहीं आँय? मारते नहीं ओकरा से भीख मांगे छै ओकर माय बाप पूरे बात हमरा नजर पा गेलो दे। तो धोती खोल के चर में ए, नहीं जादा तोर मार बस सीधा कऽ देबो सीधा कथी कर जादे तोरा माया लागे हो तो ओकर साथे तू ही हमरा रुपया दऽ दे ना आँय? ओकर बाप माय दऽ दे। देबे करतो आ डरो गेले करतो हम करी हम थाना पुलिस से नहीं डरै छियै रे थाना पुलिस आ से केस फदाई से पूरा देहे केस है देखै छी बाप रे, पूरा केस देहे। फदाई से हम नहीं डरै छी ओ पूरा बात जे हो से तो नैन गो के छोरा तू हमरा सिखाबै छ हमरा चढ़बै छ रे नान गो उठा तो तोरा से ज्यादा दिमाग है तोरा ना दिमाग कथी दिमाग कथी झाड़ू लेके बान्ही लेके कथी दिमाग बनल मुआ कथी दिमाग होता रे बगल बेचारी ओते हकन लोरे करै छ तऽ कहने तऽ जाके पैत रही भूखा प्यासा बैठल छै जादे एते माया लगत ओकरा उठा के लऽ जेतौ अपना घर ए, हम तऽ- हमी रख छै ली दूर के कलैले। हम दोसर बियाह करबै हमी छै संदूर के कलैले तऽ ले लिअ तऽ दहेज- जान में खबास नहीं तऽ बियाह के लकाई बियाह के लिए कथी ला बियाह करे हाँ। दहेज पर बियाह के लिए छै खिला आँय? एक एक टाइम खिलाबे दोसर जगह हमर बियाह लागल छल बाप 5 रे लाख बाप। रुपया हमरा दै छल एकटा बुलेट गाड़ी दै छल आ से भीख मंगा हमर गोरधारी पकड़ के हमरा बाप के हमर पैर पकड़ के तब बियाह बाप करलक। रे धान छातू के धान छातू और बाप आरो गांव के लोग बनरा बन तब की हम सुन रहा हमर बाप सुन रही आ बाकी गांव के लोग बनरा बनरी बनरा बन जो चुपचाप हमरा बीच अच्छा। में टोकर करिया जे कह आ देलक दरोगा दो तो पहले हाथ करी तोरा दो बाप रे जाइ छियै भाय दुकान कऽ लै लए बेचारीके मारै पीटै छै कनिया कनिया ये दीदी गोर हँ लगै छी। खुश रहू बजबो नहि करै छी एको बेर एते हल्ला करै छी तऽ की बाजू की भेल कहलो नहि जाइए चुप रहलो नहि जाइए कहबै तऽ फेर कह देबै केकरो तऽ फेर फेर हमरा कनिया की कैला कहबै अहाँ जे कहबै से भरि गाँव हल्ला छै बुझलियै जे घंटी काका दहेजक रुपैआ लए पुतोहुके मारै छथिन आ मंगलो बुआ दिया हल्ला सास छै ससुर तऽ सबके कहै छी जे कहीं ने कहीं शरापे पड़ल छी जे सास ससुर दशा करै छी पुतोहके लेकिन घरवला ककरो ककरो करै छै हँ तऽ हुनको दिया हल्ला जकर छै नसीब बुझलियै फूटल छै तकरे घरवला एहन दशा करै सुनू ने लेकिन ओ भेंट भेलखिन हँ घंटी काका तऽ कहलियै हन तऽ कहै छथिन नहि नहि कनिया हम नहि मारपीट करै छियै लोक सब झूठे कहै छै हमरा बेटा के दहेज जनै देलक छै ने भगवान एतेक। जनै छथिन जे ताहि हमरा की दुआरे। दशा करैए दुनू बाप बेटा घीच घीच के मारैए देखियौ तऽ दहेज के पैसा जे बाकी छी ताहि दुआरे मैं हमर ई थोड़ी कहै छी नहि देबै कहै छी देबै व्यवस्था मे लागल छी देबै अब तैयो मारै ईर्खे पर छथिन। ईर्खे पर दीदी कतऽ से आन के आब देतै तुरते जकरा नहि छै जे चीज छै से चीज कतऽ से अनतै सबके पास मजबूरी रहै छै ने कनिया एके आदमी के आ पास मारे रहै के छै हमरा ने? मारे के हमरा फेंक देती तऽ ईर्खा पर उपाय कतऽ से आनती कतऽ मरो से जतै आनतै? मरो जतै तऽ कोइ देतै ओकरा नहि कहै छी नहि देबऽ के मन छौ ताहि दुआरे टाल मटोल करै छी देखियौ। बोर बाल के घिसियबै मन साल के घिसियबै देखै छी देखै छी नहि देतै माय पैसा तऽ की करबै ने ओकरे मजबूरी बुझि सकै छी ने ई सब हमर मजबूरी बुझतै तऽ जहर माहुर खा लेतै जहर माहुर केला खायब दुनिया में जियब तब ने भोगब आ जीबे ने करब ककरा तऽ लऽ कनी के भोगब जीबै से कहू ककरा लऽ पहिले। के जीबै आँय? लोक दुनिया से थकै छी तऽ अपना घर वाला पर भरोसा कर छै पर घरे वाला छै हमर नहि छी तऽ करऽ ककरा दियौ मारपीट करैया ने घरवाला लेकिन उएह घरवाला एक समय एहन हेतै जे अहाँके भगवान जकाँ मानत बुझलियै आ उएह पत्नी बुझत हमरा नसीब जहर में माहुर ई नहि सुख खायब नहि एहन काज लिखल नहि छै करब बुझलियै आ कानू नहि कथी लए कानै छी माँ के फोन कऽ के कहियौन जे पाइ लऽ कऽ माँ के भर दिन में 3 बेर कोनो न कोनो बहाने हाले समाचार के बहाने फोन करै छियै कहै छै माय के कर्जो लऽ के दऽ दही जब सरकार नहि छै तऽ पहिला गलती तऽ केलियै कि दहेज सरकार लेलियै सरकार लै तऽ दऽ दही कहुना कऽ के आ नहि ओकरा सबके ओ देबऽके अवस्था होइ छै आ नहि ई सब बिसरै छै पाइ दहेज वला वएह ने से पहिले कहू आ हुनको सबके गछबाक नहि चाही जखन नहि दैके रहै तऽ नहि गछैके चाही आ दीदी पाइ पाइ बुझलियै? करै छै ओहिसँ आँय? बेसी पाइ 80000 रुपैआ बाकी छै देखियौ ओहिसँ तऽ। बेसी पाइ कमाने नहि ने रहै छै। धुआ काया मंगला बुआ के एहन छै आ ये की करै छै घर में बैठ कऽ से कहू तऽ पहिले अपने कमेतै अपने बुढ़बा कानू नहि सारा कनिया, दुआ एते माथा बुझलियै पर चढ़बै ककरो छै। बेटी छियै अहाँ एते कानै छियै बुढ़बा के पड़तै नहि से पहिले कहू आ दहेज प्रथा के केस एहन छै जे सीधे जेल चलि जेतै ठुसि देतै एहिमे कऽ तऽ कैला ने माँके फोन कऽ कऽ कहै छियै बुझलियै जाइ छी कनिया हमरा काम छै गली तने गुजरै छलियै कि ने तऽ कहलियनि कनि कनियाके भेँट कऽ लै छियै लोक सब कहैया जे बहुते मारपीट करै छै आ देखियौ अहूँ इएह हाल कहै छै गाँवोके लोक इएह हाल कहै छै केना कानो कान सब खबर पहुँच ओ गेलै घंटी काका हाँ की हाल चाल हमर तऽ हाल चाल ठीके है हाँ आ तोरो बुझाय आइ काल्हि ठीके रहे है ने हमर हाँ हमरा कथी अछि आँय बेटाके बियाह केलहुँ यऽ हाँ मान मर्यादा प्रतिष्ठा सब भेटल हाँ, हाँ, आब सब। की चाही हाँ जे तू 5 साल में धनिक होले होबह हाँ। से तू चाहे छ हम 2 दिन में धनिक हो जाए ने 2 दिन में हाँ हे कह की चाहे छ रे देखा कोई भी होए ना तो अपना औकात से घर बनबे है या गाड़ी घोड़ा ले हाँ बुझलक? हाँ हाँ आ तू जे एते जबरदस्ती कर छ मंगला के बहू के हैं कहै छ मंगवा दहेज तोहर माय बाप गछल को देबे कर आ मान लो ओकरा सकरता नहीं है तो जबरदस्ती क्या कर छ हे के कहल कोई सब बात हैं के कहते पूरा गांव में पता है पूरा गांव में पता पूरा छै। गांव में हैं? शोर भेल है कि तू खूब मार पीट करे छ किस्सा किछु पुतोह के मारे बजैत छ रहै। अपनो मारे छ बेटो मारे ह हट। फट फट नहीं कर अगर ज्यादा अथी कर करबह ना तो हम थाना में जा करके अथी कऽ देबह ये तो पकड़ के लऽ जेतह बाप बेटा दुनू के अच्छा पकड़ के लऽ जेतै पकड़ के किया लऽ नहि लऽ जेतै? किया मार हैं? जगह? अनेरो लऽ जेतै पकड़ के किया नहीं लऽ जेतै महिला के नहीं मारे है लोग बुझला आ दहेज प्रथा के केस कऽ देता ना तो जेले में जिंदगी भर चक्की पीसत रह जेबा चक्की पीसैत रहि जेबा चक्की पीसैत रहि जेबा जकरा देखो दहेज ला मारै छियै दहेज मरि ला मारै जेबह मरि जेबह कब्र में चलि जेबह तैयो नहीं देता छियै। नहि आब रूले भऽ गेलै हन कि दहेज नहीं दै है गई गछने है तैयो नहीं सुन देता सुन हाँ। गछने छी हाँ। बुझली ना आ तो सब बेसी अथी करबी ना हम्म। तऽ हम जानि कऽ मंगबै हाँ देखै छियै की हाँ करै हाँ जकरा अथी रहे ना मौगत लिखल रहे है हाँ। तो जानि से ओनही जाए है जन्नी डूबे के रहे ओनहे ओनही जाए जाइ छै तो तोरा आबै आबि गेला हन। धमकी दै ला हमरा आबि गेला हन तोहरा हैं? अंते ए जो ना हाँ। जो ना हमरा कहै ला आबैया यौ बौआ यौ हाँ देखियौ गीत गबैत तऽ बड़ू मगनसँ जाइ छी से पहिले कहू तऽ की करू कानू कानै लए नहि कहै छी लेकिन तब? एते खुशसँ जे कनियोके रखती है तखन की कहै छै बड़ नीक लगतै गीत गाबै कनिया के केना खुश से रखिए आँय? आँय जते गुड़ किया? दै है तते मीठ होइ है ना हाँ। लेकिन जब कबूल लेलकै दहेज के रुपैआ कि मेहमान हम एते रुपैआ देब अखन तक नहि देलकै क्या महीना बियाह के भऽ गेलै तऽ केना खुशी से रह देबै देखियौ बौआ एगो चीज सुनू अगर दहेजक रुपैआ नहिए देलकै तऽ अहाँके अपन एते सुन्दर शरीर यऽ से पहिले कहू पढ़ल लिखल लोक छी मूर्ख तऽ नहि ने छियौ से कहू पहिले आ कमेबै तऽ ओहन ओहन 50,000 रुपैआ अहाँके 50 करोड़ भऽ जायत से कहू पहिले ई सोचै छियै अहाँ से बात से नहीं कहू है अगर पहिले। जब हमरा आँय? कमाही के छलै आ कमाही के कोनो चीज करे के छलै तऽ हम बियाह कथी लए केलियै हुन भिखमंगा घर में अरे भिखारी घर में भिखमंगा- कथी लए बियाह केलियै भिखमंगा घर में रहबै तऽ सास ससुर तऽ उएह छथि ने से पहिले कहू एहन हमरा जे ओहन बजै सास छियै ससुर से? नहि चाही, आँय? भिखारी सास ससुर एना नहि जे करै चाही। छियै, एहन सुन्दर कनिया हम घर तऽ मे। 1 2 3 कहै छी अगर दहेज के रुपैआ देलकै तऽ ठीक है नहि देलकै तऽ छोड़ि देबै हम देखो बौआ नहि, छोड़ि हम दोसर बियाह करबै। देखियौ 75 टा बियाह करबै हम्म। तऽ बियाह केला से किछु नहि हैत कनिया जकरा एकटा से नहि सुख होइ छै ओकरा 17 टा से सुख नहि होइ छै सुख कथी हमरा जे बुझलियै माल ने? देतै तकरा आँय? रखबै तऽ माल जे देतै, दहेज देतै तऽ तकरा रखबै तहन तऽ लोक अहाँके खराब आदमी कहत से खराब पहिले किया कहू कहतै? जे उपाय दै छै तऽ ओकरा से बियाह करै छै उपाय दै छै तऽ ओकरा से बियाह करै छै एहि केला से अहाँके नीक प्रतिष्ठा बढ़त गाँवमे से कथी पहिले कहू प्रतिष्ठा अभी? पूरा गामके लोक कहै छै जे मंगला आ की कहै छै तहिना घंटी कका मारै छै कनियाके हम नहि विश्वास केलियै कका भेंट भेलखिन तऽ कका कहलक जे नहि मारै छियै आइ घरे गेल छली एतेक बेचारा बेचारी कानै छलै बौआ जे ककरो देख कऽ दया दया लगतै, ककरो बेटी छै ने यौ, से पहिले कहू। एते जे हाँ? कानै छलै आ दया आबै तऽ कैले ने अहाँ ओकर साथी रुपया दऽ देबै? देखियौ, हम केना रुपैआ दऽ देबै? आइ फेर? हमरा जे मारतै पिटतै तऽ अहाँ दऽ देबै हमरा साथीमे तऽ रुपैआ? उएह ने जे कहै हम देबै छी। लऽ कऽ रुपैआ दे सासे ससुर आ नहि देखियौ, देत सास एते जे ससुर, से कनलक पहिले कहू। अहाँ तर आ आँय? टिपना लोर झाड़लक, मगरमच्छ के आंसू बहेलक, एते जे फोन पर माय के कहती के जे माय के हमरा दिन राति कुटै है, दहेज वाला रुपया दऽ दे, तऽ फेंक देने रहितै। अरे कहैया जे की कहै छै, हमरा नहि माँ के भेलै हन अभी पैसा, फोन करै छियै तऽ कहै छै व्यवस्था करै छियै ने, तखन की कहै छै लऽ कऽ बूढ़ दऽ भऽ दै जेबै, छियै, धिया पुता भऽ बुझलियै? जेतै तब आँय? ओकर माय तऽ चाहै है, हमर सास ससुर चाहै है जे धिया पुता के भऽ जाए, तकर बाद तऽ छुटम छुटा हेबे नहि करतै। देखियौ। लेकिन हम धिया पुता भी नहि सुनू जन्मेबै। बौआ, कोनो माय बाप एहन नहि सोचै छै जे बेटीके बियाह कऽ देबै आ तखन छुटम छुटा कऽ ले, से नहि सोचै छै। अहाँके सोच गलत यऽ, बुझलियै? अहाँ सुधरि जाउ बौआ, बुझलियै? सुधरि जेबै तऽ कहब जे हमरा की कहलक। हम बुझलियै सुधरे ने? वाला बेटा नहि आँय? छियै। हमरा दहेज के रुपया चाही तऽ चाही, हम दोसर कुछो के नहि जानै कमाई छी। पर आशा कखनो नहि करू, अपना कमाई पर आशा करू, अपने कमेबै अरे ने, हम तऽ जिंदगी भर तऽ कमेबे दूध करब। बराबर हेतै से हम पहिले कहू। कमेबे करब, आँय? लेकिन आ हम ओकरा दोसर नहि के रखबै। कमाई के आशा दहेज करबै के तऽ रुपया हम पानि लइए के बराबर रहबै। हेतै। सब समाज में रहना दुर्लभ कर हो बुढ़ा, सुना तोरे यहाँ गेल छलियौ रे। ए, की बात छौ रे, गरमायल छै? बुढ़ारी में जेल के खिचड़ी खाय के मन करै छौ? ए, गरमायल की भेलो रे? ए, हैं? एना के बजै छै? ससुर भऽ के जे पुतोह के देह छू के जे मारल झाड़ू बनी से नीक काम करलू हँ? आँय? हमरा किछु नहि फुराइया। ए, पूरा गाम के ठेका नहि लै छी। बाप रे, ठेका। नहि तू घर में खून कर देबऽ, पूरा गाम ला केओ नहि जानतै। ए, केकर खून कऽ देलियै रे? केकर खून कऽ देलियै? हैं? केकरो नहि, दोसर के, दोसर के करबह तऽ कपार फाड़ देतौ। कपार फाड़ि दैया। ए, मुँह सम्हारि कऽ बात कर। ए, तोरा तऽ मौनी बिलार बने के चाही, से तू शेर बनल छ से। अच्छा, शेर बनबै नहि? शेर हैं? बनबै। शेर किया ने बनबै रे? किया ने? उल्टे कथी के गलती कथी करथिन, के आ कमी? उल्टे शेर बनबै न, बुढ़ारी में जेल के खिचड़ी खाय के मन करत हे, तोरे जेल के खिचड़ी खा के हेतौ। हे। तोरे जेल के खिचड़ी खेबा तो। आहो आ। आय। तू दहेज वाला पहिले के की करबा? चित्ता पर जाइबा कि तिराती करबा? रे भाई, जकरा देखियौ दहेज के पाइ, जकरा देखियौ दहेज के पाइ। हे, तऽ दहेज गछने छै तऽ नहि लेबै? आइ तो देबही, तो देबही लोग। ए, एगो तू ही बेटा जन्मल रहो, बेटी नहीं। हाँ, तऽ जन्मे नहि छी ने बेटा। जन्मैले आय। छियै ने रे बेटा। तोरो देतौ दहेज? आइ ए। सार मुँह तऽ देखबे लगै छौ बोकरा बिलै ओ, सब। आइ, दहेज आ नाम लेबै राखने से। छौ बोकला उड़ैत रहिया। दहेज लेबै से राजा नहि होइए, भिखारियो से बेस्तर होइ छै जे बेटी वाला के आगू में हाथ फैलबै छै। आ तऽ फैलेबै नहि। तोरा ऐसन भिखारी कोइ नहि, रेलवे सुन पर ना। जे भीख मंगै छै उ नीक हाँ रहै। हाँ, तऽ नीक छै ने? नीक छै। जकर बेटा के मुँह कान देखऽ मे राजा ए महाराजा बाप रे, जकाँ। तोर बेटा तऽ एकदम दरभंगा महाराज छौ। हाँ, तऽ बेटा छै नहि? छै। आइ, तऽ। छै तब ने दहेज देलकै ओते। एगो लुंगी पहिन कऽ कमाई नहि खाइ छै तऽ बड़ा हो गेलै। हाँ, तऽ कमाइ छै ने। बाप शासन करै छै। आबैया शासन करै ला हमरा। हाँ। दहेज किया मंगै छै? जेना हिनका से मंगै छै। हमरा से मंगबा तऽ मोछे उखाड़ लेबै। मोछ उखाड़ि लैया। हाँ। दहेज मोछ बड़ा उखाड़ि हिनका लैया। बड़ा हिनका दहेज बड़ा जोश एहन चढ़ रे, हम तऽ अपना बेटा के धूमधाम से बियाह केलिए, हाँ, आ दहेजो खूब देलकै। हाँ, आ ता तोरा तऽ जे छै से ओहो नसीब नहि हेतौ। धूमधाम से मुँहे केना देख न? कऽ ओहो मुँहे देख बेटिये कऽ वाला घाटा खर्चा घुमि जेतौ। ओहो बेटिये मुँहे वाला देख कऽ खर्चा घाटा देलकै। घुमि जेतौ। एको तोरा पाइ देतौ अपन दहेज। बटुआ से खर्चा करै, एको पाइ नहि। झाँटि भर के छाड़ा हमरा ए, हमरा बुझत सिखबैया। है, बुढ़ारी में तो बुढ़ारी में जोश हे चढ़ल। बेसी बजत ए, तऽ मुँह में तार उलटिए देबो, खेत में धऽ उलटिए कऽ देबो मुँह में। खेत में धऽ कऽ करेजा पर ममरा देबो। ममरा देबो। भरि दिन के गुस्सा खनिया में निकाल देलियो कहीं। निकालि दै छै। निकाल दै छै। अनेरुआ बुढ़ारी में जनमल ए, नहि समझा। बुढ़ारी में भागला कि नहि भागला? भागला कि नहि? हैं? भागला हियाँ से। दहेज लै छै हे, तोरा ए, तोरा तोरा बहिन से बियाह केलियो बेटा के। हमर बहिन के बियाह करबै न तऽ एकटा अथी में चाह हिला देबै। चाह हिला हमर देबो। बहिन के नाम नहि। कहिया उखाड़ि लेला? हाँ, ये तऽ दरोगा पुलिस जे अब तोरा जाओ कहतै। ओकर बाप माय लेकर जाइए ने बुढ़बा बुढ़ारी में। पाइ देने है दहेज के रुपैआ, आ गांव के आ घर के लोग के बजा बजा के खिस्सा पिहानी करे है, चुगली ला रही है। नहीं, कहाँ गेल रे? मौनी बिलाइ बोलै छै, मौनी बिलाइ, मौनी बिना बोलै छै, मौनी बिलाइ। आँय, तू चुगली के बैठा के कथी कहली हन? किछो नहि आयल छलै जोरन मगर। अच्छा, तऽ ओकरा खिस्सा कहली हन जे हमर माय रुपैआ नहि दे दहेज के, तऽ हमरा दिन रात कुटाइ करे है बाप बेटा माय मिलके। के शिकायत के लिए अहाँ से दिया। ओनाहिते हमरा चुगली रास्ता में घेर के कहलकै। जोर के कहलकै। आँय, ओनाहिते घेर के कहलकै। जोर के कहलकै। हे दूर जो, दोसर आदमी रहते तऽ जहर मोहर खा के मरि गेल रहिते, फसरी लगा के मरि गेल रहिते, लेकिन तोरा हाइने नहि होइयो, नहि तोरा माय बाप के हाइन होइयो। एते जब औकात नहि छै तऽ कथी ला बेटी जन्मेलको? कथी ला बेटी जन्मेलको? आँय, तीन तीन चार चार गो बेटी रखनी हो आ दहेज के लिए रुपैआ नहि हो, औकात नहि हो, उपाय नहि हो। हमर माय जिताऊं के तऽ माय भेल। अच्छा, हमर माय जखनी रुपैआ देत तखनी आ भीख मंगा सब एक अथी नहि देलको, जूता नहि देलको ओकरा हमरा दहेज में, आ चप्पल केकरा कहैये? भीख सारगुर मंगा नहि के बेटी, रहितियौ भीख तऽ मंगा के चीर कऽ बेटी। राखि देने रहितियौ। बूढ़ छी ओतै लऽ कऽ छोड़ि देलियौ जाति भरि के छोड़ा हमरा कहत आय कि पुतहु के मारै छ आँय देखऽ में तऽ मुँह लागै छै बानर सन के नाम रखने बौगला बौगला सारू रे तोरा कहलकै हमरो कहलकै हन तोरा कहलकौ? आ चुगली के बैठा के खिस्सा रे कहलकै सच रे रे कहलकौ तऽ मार सार हमरे, हमरे रे मार। चीर नहि देला ओकरा चीर देता रह सबटा जादे फनफनेला से काज नहीं चले वाला है सबटा ई एकरा करबै की हम। करबै एकरा से भले मतलब एकरा की करबा से कर कथी एकरा करबै? की करे की साथ के फांसी लगा जहर दऽ दही आगि लगा दही जे करक लेकिन ई घर में नहीं रहतो घर में बड़ बड़ बेइज्जती करा देलको बड़ बेइज्जती करा देलको जल्दी जे करक आइ करक खैन आ नहीं तऽ सार हम जहर खा के मरि जेबो हम हाँ बाप रे बाप मन तऽ करे एकरा कसम जे चाप चढ़ा के मारि देती दिमाग हमर बुझा के हमरा अथी कऽ देलकै। हमरा एकटा बात कह जाबे घरमे से बात नहि कतौ गेलै तऽ लोक बुझलकै केना केना बुझलकै के मतलब छै जे ई सबके बैसा कऽ कहै छौ सबके बैसा कऽ खाली चुगली आँय? करके आयल रहै। कोनो नहि आबे है कोनो नहि आबे है आँय? कोनो नहि आबे है नहीं सुन पूरा गौआ सब लागि गेल छौ हाँ झाड़ के भी मारबी है पकड़ल जेबै ऐसे नीक छौ निकाल एकरा घरसँ घरसँ निकाल उहे नहीं करत जो हाँ। जो तू हमरा निकाल। घर से गोर लगै छै हम कतऽ जेबै जत्ता जो कतौ मरि जाय कर जाय माय बाप के देहरी नीति है जो जहिया तोहर माय बाप रुपया देतो तहिया तू लौट के अइहा आ नहीं देतो तो ओनिये तू बियाह कऽ ले हम अपन दोसर बियाह कऽ लेब चल हम गोर लगै छी आके फिर हमर प्यार नहीं पकड़ जाय तू हटा प्यार नहीं पकड़ ना बाबू तू मारे ना मारे से अब काम नहीं चलते एकरा निकल चल ले रह दिया चलना चलना घर में कथी दहेज दल तो बाप है ना घर में तो चल।